90 में 90 ओवर छै और वर्ल्ड कप के मैच देख रहल छै। के जीतते? के जीतते? इंडिया। इंडिया। पूरा पूरा गांव के उत्साह छै। और मास्टर साहब से आउ तऽ मास्टरे साहब से पूछै छियै, केहन लागि रहल है? फुल मजा लऽ रहल छी अखन। मजा लऽ रहल छी। की लागि रहल है, के जीतते? अरे इंडिया जीतते और के जीतते? वास्तव में ई मिथिला के सौभाग्य छै जे उच्चैठ स्थान भगवती स्थान आके जे छै से मिथिला में ही अछि। देख रहल छै सामने में पानि में पर्दा लागल छै, बच्चा सब फटक्का फोड़ रहल छै और एतऽ से ओतऽ तक चारू कात जे छै से अर्घ। छठि से बेसी उत्साह आइ वर्ल्ड कप फाइनल के छै। हाँ छै। अहाँ सबके कखन से योजना बनेलियै जे ई चलाबऽ के? साँझ में 1 घंटा पहले से, मतलब भोरे से चलि रहल छलै। तैयारी भोरे से छै। स्टैंड विथ मिथिला के माध्यम से हम देखाबऽ जा रहल छी। जतेक हैया देखियौ जीते इंडिया। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटा के स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। एखन आइ छठि के सँझुका अर्घक समय अछि और आइ छी वर्ल्ड कप के फाइनल मैच और आइ हम अहाँके देखाबऽ जा रहल छी जे कतऽ कतऽ घाट भेलै, केहन केहन। और अहाँ देख सकै छियै आ क्रिकेट मैच के ओ कहर छै जे एतऽ सब गोटा जमा छै, तऽ हम जरूर उतरि कऽ देखाबऽ चाहब। देख सकै छियै भीड़ छै कतेक और सब गोटा मैच देखै में व्यस्त छै। दोसर बात, हमर सबके प्रयास ई अछि जे अहाँके आइ छठिक दिन पर की की भऽ रहल छै ओ अहाँके जरूर देखाबी। छठि के घाट छै और एहि छठि के घाट पर जे छै से पूजा भेलैया, सँझुका अर्घ छलैया, सँझुका अर्घ भेलैया और देख सकै छियै सामने क्रिकेट मैच भऽ रहल अछि और समस्त ग्रामवासी देख रहल छथि। एखन 74 रन पर 3 विकेट भेलै और एते गोटा छथि और हम हिनका से जरूर जाने के कोशिश करबनि जे केहन की हिनका सबके जे छै से आजुक छठि के दिन पर जे वर्ल्ड कप भऽ रहल छै। बगल में घाट छै, अहाँके हम देखा दी, बगल में घाट छै और एहि छठि के घाट के ठीक बगल में क्रिकेट मैच चलि रहल छै और क्रिकेट मैच के आनंद लऽ सकै रहल छथि। की मास्टर साहब से आउ तऽ मास्टरे साहब से पूछै छियै, केहन लागि रहल है? फुल मजा लऽ रहल छी अखन। मजा लऽ रहल छी। की लागि रहल है, के जीतते? अरे इंडिया जीतते और के जीतते? इंडिया जीतते। ई जुनून छै और देख सकै छियै। हमर प्रयास ई अछि जे आइ हम अहाँके जरूर देखाबी जे कोना कऽ एतऽ छठि होइ छै और आइ जँ छठि के दिन पर जँ अगर वर्ल्ड कप के फाइनल मैच होइ तऽ केहन ओ माहौल होइ छै ओ अहाँ देख सकै छियै। के की बुझा रहल है, के जीतते? के जीतते? इंडिया जीतत। इंडिया जीतत। सबके जे छै से विश्वास छै जे भारत जीतते। ई जुनून केवल भारत में अहाँके देखे के भेटत, हर एक जगह पर। आइ हम अहाँके देखायब, एतऽ से हम नेपाल तक अहाँके हम जरूर देखायब जे मिथिला के जे छै से जते मैथिल छथि ओ केना कऽ छठि मनाबै छथि और केना कऽ जे छै से एहि वर्ल्ड कप के मजा लऽ रहल छथि। तऽ देखेलहुँ अहाँके सामने घाट और घाट के बहुत नीक जेना सजायल गेलैया। छठि के ओ पर्व होइ छै जे पर्व के अहाँ ई अंदाजा लगा लियौ जे ओहि पर्व के मनाबऽ लेल हजारों के संख्या में, लाखों के संख्या में मैथिल अपन गाम आबै छथि और गाँव आबि कऽ जे छै से एहि छठि के पर्व मनाबै छथि। और तहिना अहाँके हम देखेबाक कोशिश केलहुँ हेँ जे ई एकटा मोमेंट छै जे भारत और ऑस्ट्रेलिया के आइ जे फाइनल अछि वर्ल्ड कप के, ताहिमे कोना के जे छै से सब गोटा मैच देख रहल छथि। और देख सकै छियै सामने देख लियौ, सामने टीवी लागल छै और समस्त ग्रामवासी जे छै से देख रहल छथि। अच्छा, ई गाम कोन भऽ गेल? बरकौली। परकौली, परकौली। बरकौली। तऽ आइ हमसब अहाँ सब गोटा के देखेबाक प्रयास करब जे मिथिला में छठि कोना मनायल जाइ छै। सँझुका अर्घ तऽ भऽ गेल और सँझुका अर्घ जे छै से बहुत सुन्दर भेलै और ई मिथिला के बेनीपट्टी के क्षेत्र पड़ै छै जे धगजरी के समीप छै, जतऽ हम अखन अहाँके वीडियो देखा रहल छी। और देख सकै छियै पूरा सड़क जे छै से अहाँके एकटा अलग तरह के माहौल देखऽ के आयल। कतौ डांस करे के तऽ कतौ किछो तऽ किछो अहाँके देखे के भेट जायत। और ई एगो खूबसूरती छै मिथिला के जे अपन त्योहार के बड़ा बहुत श्रद्धापूर्वक एवं बहुत उत्साह के साथ मनाबै छथि। छठि के ई पावन पर्व और एहि पर्व के आइ सँझुका अर्घ भऽ चुकल अछि और भऽ रहल छै मैच। हम जाने के कोशिश करब की छै दर्शक के व्यू, देख सकै छी। नहीं, दो तीन बाउंस सब के साल साथ आइ सूर्या जे के छै पास शारदा सिन्हा के और ये मैच साझेदारी शारदा 45 सिन्हा रन के की हो चुकी है, वो सुनै ठीक ठीक छलहुँ चल रही हेँ है साझेदारी। और एहि तो बेर दीप्ति वैसे बुरा मैच प्रयास देखे के नहीं है, भेट रहल बाउंस अछि और अहाँ देख सकै छियै कतेक ज्यादा भीड़ छै और कतेक ज्यादा लोग देखा क्योंकि मैच नया देख गेंद रहल था, स्विंग के छथि। चक्कर में और हम जरूर कोशिश करब अहाँके हम देखेबाक जे आखिर केना के छै से एतुका की चलि रहल छै। देख सकै छियै एतेक ज्यादा भीड़ छै, एतेक ज्यादा लोग छै और सामने में टीवी लागल छै और देख रहल छथिन। के जीतते मैच? मतलब छह इंडिया। ओवर से पक्का? पक्का। 93 3 17 भारत मैच जीतते और रन भऽ चुकल छै 93, 93 रन भऽ चुकल छै। मजाक नहीं ना है। नहीं, मजाक नहीं छै। सीरियस है ना? जी बिल्कुल सीरियस छै। के जीतते? उनके पे हम तऽ कहबै हमर इंडिया महान छै, सबके झुकेलकै, 10 आइ एकरो झुकेलकै। स्टैंड विथ मिथिला के माध्यम से हम देखाबऽ जा रहल छी। जतेक हैया देखियौ जीतते इंडिया। स्माइल प्लीज। एहि बेर शारदा सिन्हा के गीत अहाँ सब नहीं सुनै छियै छठि के, एहि बेर बोलले कब भारत माता की जय। और ई ई ई एकटा अहाँ देख सकै छियै कुर्सी लागल छै पाछा में, छठि पर्व भेलैया ताहिके लेल जे छै से घाट छै और तमाम सारा लोक एतऽ बैठ कऽ देख रहल छथि तमाम सारा। हमर रोहित शर्मा पिछलो बेर 47 रन मारलक, आइयो मारलक, ओकर रन। अहाँ रोहित शर्मा के फैन छी? एकदम फैन छी। हमर 47 रन मारलक, आइयो मारलक, ओ लकी रन है। हम सब कहबै ओहो मैच जीतल रहे, इहो मैच जीतल, आइ तऽ जीतल, जीतबे करतै। हम सब करोड़ करोड़ खर्चा कऽ कऽ मैच के इंडिया के समर्थक बनै छै। आब एहि सब छठि से बेसी उत्साह आइ वर्ल्ड कप फाइनल के छै। हँ छै। अहाँ सबके कखन से योजना बनेलियै जे ई चलाबऽ के? साँझ में 1 घंटा पहले से, मतलब भोरे से चलि रहल छलै। तैयारी भोरे से छै और सब गोटा जे छै से एहिके पीछा लागल छथि और देख रहल छथि। देख सकै छियै भाई गाड़ी पर बैस कऽ देख रहल छथि, केहन लागि रहल है? देखियौ मजा के चीज छै, मजा तऽ हेबे करतै। दिल में अरमान छै कि बस भारत के जीत होय, और लेकिन जे अखन के ऑस्ट्रेलिया में के लागि रहल है खतरनाक छै जे मतलब लागि रहल छै जे इंडिया के मात दऽ सकै छै? ट्रेविस हेड जे अखन खेल रहल है फिलहाल, इनकर जे परफॉर्मेंस छै पिछला भी बढ़िया रहल है और अखन जे फिलहाल जे हिसाब से खेल रहल छै, अगर अगला 5-10 ओवर तक अगर एकर विकेट नहि आबै छै तऽ भारत एहि मैच से बाहर भऽ जायत, फाइनल जे छै ऑस्ट्रेलिया लऽ कऽ चलि जायत, एहिमे कोनो दो राय नहि छै। कियाकि पिछला में जे छै से अहाँके मैक्सवेलो बढ़िया खेलने छलैया तऽ ओकरो परफॉर्मेंस नीक छै। लेकिन मैक्सवेल जे छै से भारतीय स्पिन जे छै, जेना कुलदीप यादव छै, रविन्द्र जडेजा, एकरा खिलाफ हुनकर जे आंकड़ा छै ओते बढ़िया नहि छै। माने इंडिया के लगभग में 150 के अंदर में 4-5 के आउट कऽ के निकलि जेबाक छै। हाँ, अगर एतऽ तक विकेट खसबा के छै तऽ अगला 2 से 3 ओवर, 4 ओवर, 10 ओवर के बीच इनका 3 से 4 विकेट और खसबा पड़तै अगर इनका मैच बनल रहल छै तऽ। अच्छा, छठि केहन मनेलहुँ हेँ? छठि तऽ अहाँ पहिले एबे नहि केलहुँ, तऽ अहाँके और देखितहुँ। बाकी अहाँ घाट देखबे करै छी, एतौ छै, आगू देखने हेबै घाट। छठि के जे पाबनि होइ छै तऽ एहिमे खास कऽ कऽ एकर काजे रहै छै आधा घंटा के, तऽ एहिठाम एहि घाट पर पारंपरिक तौर सँ सबगोटा आबि कऽ अर्घ दै छथिन और अर्घ देलाके बाद एगो साँझ के अर्घ होइ छै, एगो भोर के अर्घ होइ छै। कहल जाइ छै मिथिला एवं बिहार के ही ओ धरती छै जतऽ केवल और केवल डूबैत सूरज के और उगैत सूरज के अर्घ देल जाइ छै, जल चढ़ायल जाइ छै, एहिमे कोनो पंडित के आवश्यकता नहि होइ छै और बहुत सुन्दर सँ एतऽ पाबनि भऽ रहल छै और हर जगह पर ई भऽ रहल छै। और सामने में एतऽ जे छै से अहाँके चलि रहल छै वर्ल्ड कप और वर्ल्ड कप के एकटा अलग अंदाज छै, काफी बढ़िया नाम से एकरा रिकॉर्ड केलहुँ हैं। 90 में 90 ओवर छै और वर्ल्ड कप के मैच देख रहल छै। के जीतते? के जीतते? इंडिया, इंडिया। पूरा पूरा गांव के उत्साह छै और हमरा लागि रहल है हम सब छी छठि घाट पर और अहाँ सबके जेनाकि बतेलहुँ हैं जे आइ हम सब अहाँके देखायब जे मिथिला में छठि केना होइ छै। तऽ आउ हम सबसँ पहिले देखा दी जे एतऽ एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक अर्घ राखल छै और अर्घ जे छै से छठि के घाट के राखल छै। और सामने में जे देख रहल छियै एहिठाम सामने में पर्दा चलि रहल छै, एहि पर्दा पर मैच चलि रहल छै, वर्ल्ड कप के फाइनल मैच छै। अहाँ सबके पता हैत इंडिया ऑस्ट्रेलिया के बीच में बच्चा सब फटक्का सेहो फोड़ि रहल छै, अहाँ देख सकै छियै। और बगल में मंदिर भऽ गेलै, अहाँके एक बेर हम देखा दी, सामने एगो मंदिर भऽ गेलै जतऽ भी है। मात्र 3 गोटे जे छै से एहिठाम पूजा कऽ रहल छथि, छठि पूजा के भजन कऽ रहल छथि। आ सामने देख रहल छियै जे ई सामने मे चलि रहल छै वर्ल्ड कप के फाइनल। अब अहाँ ई इमोशन के बुझियौ कि क्रिकेट के इमोशन केहन छै। हम अहाँके बता दी जे ओहोठाम दूर तक जे छै से उम्हर छठि घाट के जे छै से व्यवस्था छै और ओतऽ पूजा चलै छै और सामने चलि रहल छै इंडिया ऑस्ट्रेलिया के बीच में फाइनल। और देख सकै छियै कुर्सी लागल छै, सब एतऽ बैसल छथिन और तमाम सारा लोक एतऽ जे छै से अहाँके यूपीआई लाइव एंजॉय लऽ रहल छथि वर्ल्ड कप फाइनल के। के जीतते एहि बेर? के जीतत? देखै छियै तऽ कहबै ने जे के जीतते, कम से कम सेहो तऽ कहि सकै छियै। बहुत सारा लोक एतऽ देख रहल छथिन, बहुत सारा यूथ देख रहल छथि। के जीतत एहि बेर? जीतत तखन भारते। पक्का? हमरा से उम्मीद है। कनिक मैक्सवेल से लागि रहल छै। हाँ छै, लेकिन हमरा लग बॉलरो सब बहुत सारा छै जे ओकरा टैकल कऽ सकैया। तमाम सारा लोक देख रहल छै, सामने में देख रहल छियै। और ई क्रिकेट के एकटा एहन इमोशन छै जकरा जवाब नहि। अहाँके हम देखा दी, आइ तऽ एहिमे छठि छै सेहो अहूँ कहि सकै छियै। लाइक केहन रहल है? आइ छठिो छै, वर्ल्ड कप के फाइनलो छै, केहन लागि रहल है? नीक रहल छै, इंडिया जीतते। नीक लागि रहल है? हाँ, नीक लागि। बहुत सारा लोक छथिन और हमर हमर प्रयास है जे अहाँके जतेक जतेक आगा तक जा सकी और जतेक दूर तक अहाँके देखा सकी ओ जरूर देखाबी। हर दिशा में स्कोर। चारू साइड चमचम करैत जे छै से घाट सजल छै। और एहि अखन हम छी उच्चैठ भगवती स्थान में और एहिठाम कोना के छठि मनाओल जा रहल छै हम ओ जरूर अहाँके देखेबाक प्रयास करब। और कतेक सुंदर लाइटिंग के व्यवस्था छै, अहाँ देख सकै छियै। उच्चैठ भगवती के नाम विश्व पटल पर छै, भारतवर्ष में जे छै से उच्चैठ भगवती के एकटा अलग शक्ति के रूप में देखल जाइ छै। और वास्तव में ई मिथिला के सौभाग्य छै जे उच्चैठ स्थान भगवती स्थान अहाँके जे छै से मिथिला में ही अछि। और अहाँ देख सकै छियै एहिठाम सबगोटा देख रहल छथिन और वर्ल्ड कप चलि रहल छै, सामने रहल छै, सामने में पानि में पर्दा लागल छै, बच्चा सब फटक्का फोड़ि रहल छै। और एतऽ से ओतऽ तक चारू कात जे छै से अर्घ जे छै से छठि पूजा के छै। और ई सब राति भरि एतऽ रहथिन, बहुत ठाम बहुत घाट पर राति में रुकै के जे छै से एकटा अलग तरह के छै, लोक सब घाटे पर रुकै छथि। और तमाम सारा की लागि रहल है, के जीतत? उम्मीद तऽ छलै इंडिया जीतत, लेकिन आब नहि बुझा रहल है। विकेट नहि खसलै ताहि के लऽ कऽ। हाँ हाँ, वएह बात छै। की लागि रहल है, की कारण हेतै इंडिया के हारे हारे के जे ई नौबत आबि रहल छै, एकर कारण? कारण इएह छै कि फील्ड प्लेसमेंट सही से नहि भेलै और रनो अच्छा नहि बना पेलै इंडिया। मतलब टॉप ऑर्डर बढ़िया जेना नहि चलि पेलै, सएह ने? एतऽ राति भरि अहाँ सब रुकै छियै छठि में? हम सब राति भरि पूरा राति यहीं पर रहै छियै। एहि बेर प्रोग्राम के बदला वर्ल्ड कप चलि रहल छै। एंजॉय साथ छै, एहि के वजह से। देख सकै छियै, सामने में देख सकै छियै, पिछला बेर के रिकैप देखा रहल छलैया और वर्ल्ड कप के जे छै से फाइनल मैच चलि रहल छै। और एहि फाइनल मैच के एहि पानि के बीच में कतेक नीक जेना पर्दा लगायल गेल छै ओ अहाँ देख लियौ। और ई नजारा कहियो काल देखऽ के भेटै छै। और एहि बेर एहिके कोशिश छलै जे छठि के घाट देखाबी और छठि के घाट में बहुत ठाम अहाँके देखेलहुँ हेँ। चूँकि आइ भारत और ऑस्ट्रेलिया के बीच में मैच सेहो चलि रहल छै, तऽ ताहि दुआरे बहुत ठाम जे छै से मैच से लोक देख रहल है पर्दा पर। एहि पोखरि के महत्व किएक बढ़ि जाइ छै छठि के समय में और किएक नहि सब दिन अहिना ई घाट साफ रहै छै। हमर से कहबाक तात्पर्य अछि जे ई चीज के ऊपर लोक किएक नहि काज करै छथिन, एहि चीज के लोक एहि महत्व के किया बिसरि जाइ छथिन। हम देखाबै छी दोसर साइड में ई रोड भऽ गेलै, ई जाइ छै अहाँके उच्चैठ से आगा जहन एबै तऽ ई रोड आबि जाइ छै। और राति के 9 बाजि रहल छै और ई 9 बजे राति में हमसब अहाँ सब गोटा के देखा रहल छी छठक घाट मिथिला में केहन होइ छै। तऽ सबसँ पहिने तऽ अहाँ देख लियौ जे एहि तरह से जे छै से एतेक सुन्दर लागि रहल छै। तमाम सारा केरा के गाछ एहि दने हम जाके देखा रहल छी और कोशिश कऽ रहल छी जे अहाँके जतेक देखा सकी। और देख सकै छी कतेक सुन्दर नीचा में जे छै से रंगोली टाइप के अलग अलग रंग सँ ई देख सकै छी अहाँ कतेक सुन्दर लागि रहल छै। हँ, और ई चीज हमेशा बरकरार रहबाक चाही। हमरा सबके अगर जँ हमसब अपन पोखरि के रक्षा नहि करी, जँ हमसब अपन जे प्राकृतिक चीज छै, जे अनमोल खजाना प्रकृति के द्वारा देल गेलै, जँ एकर संरक्षण नहि करियै तऽ पक्का पक्का छै ई सब आइ अहाँके कनि मनि केरा के गाछो ई ओरिजिनल देखऽ में आबि रहल अइ। समय एहन एतै जे ई सबटा प्लास्टिक के भेटत अहाँके। तऽ ई सब चीज नहि होबाक चाही, हमरा सबके प्राकृतिक चीज के बढ़ावा देबाक चाही। बहुत सुन्दर लागि रहल छै। और अहाँ सबके पता हैत जे छठि जे होइ छै, छठि के जे पाबनि होइ छै, ओहिमे सौंझका अर्घ और भोरका अर्घ होइ छै। ई जे छठि के घाट अहाँ सबके देखा रहल छी, ई मिथिला के अद्भुत परंपरा, अद्भुत पाबनि के ई दृश्य अछि। वर्ष में एक बेर छठि पाबनि होइ छै और मिथिला के रहनिहार एवं बिहार के रहनिहार जे कतौ दिल्ली रहै छथि, जे कतौ मुंबई रहै छथि, तमाम सारा शहर में रहै छथि, हुनका दिल्ली इच्छा रहै छनि ओ अहाँके छठि पाबनि में जरूर गाम आबै छथि। तऽ अहाँ देख सकै छियै ई सबटा चीज अहाँके जे छै से छठि के घाट पर देखऽ के भेटत। लोक कुसियार, लोक जे छै से केरा के गाछ, तमाम सारा चीज अहाँके देखऽ के भेट जायत छठिक घाट पर। कतेक सुन्दर लागि रहल छै और एहन एहन हर घाट पर भेटत। चूँकि कहबे केलहुँ हेँ जे आइ भारत और ऑस्ट्रेलिया के फाइनल मैच छै, वर्ल्ड कप के मैच छै। सबके सब जे छै से पर्दा पर केओ केओ तऽ मोबाइल में स्ट्रीमिंग कऽ कऽ, केओ कहुना कहुना कऽ कऽ जे छै से मैच देखै में व्यस्त छथि। और बहुत ठाम हमसब देखलियै रोड खाली छै और एतऽ आबि कऽ हमसब वीडियो बनेलहुँ हेँ। और ई पूरा दूर तक जे छै से रास्ता चलि जाइ छै जे मधुआपुर जे छै से अहाँके आगा तक नेपाल के जोड़ै छै। तऽ हमसब आबि कऽ देखाबै के कोशिश केलहुँ हेँ। और देख सकै छियै ओहो ठाम सीढ़ी लगायल गेल छै और ई सीढ़ी के माध्यम सँ सब उतरै छथि और चढ़ै छथि। और ई पोखरि के स्थिति की छै ओ अहाँ देख सकै छियै, दिनो दिन भरि रहल छै, दिनो दिन तमाम सारा। ई एकटा पोखरि के बात नहि छै, ई दूटा पोखरि के बात नहि छै, बात एतऽ ई छै जे तमाम सारा पोखरि के साथ ई चीज भऽ रहल छै। हमसब एहि चीज के महत्व कहियो बुझबाक प्रयास नहि केलियै जे ई जे पोखरि छै, ई पोखरि सँ कतेक चीज उत्सर्जित भऽ सकै छै, एहि पोखरि सँ कतेक बेनिफिट भऽ सकै छै, एहि चीज के हमसब कहियो अंदाजा नहि लगा पेलियै। और ताहि के वजह सँ आइ जे छै से तमाम सारा पोखरि विलुप्त भऽ रहल अछि। तऽ आइ के कोशिश छलै जे अहाँ सब गोटा के सौंझका अर्घ, सौंझका अर्घ के की नजारा होइ छै ओ देखाबी। हालांकि अखन समय 9 सँ बेसी भऽ रहल अइ, ताहि दुआरे जे किछु हमरा देखऽ के एलै ओ अहाँके देखेलहुँ हेँ। और तमाम सारा वीडियो छै जाहिके माध्यमसँ अहाँके हम देखेबाक कोशिश केलहुँ हेँ। और फेर भेंट करै छी कोनो और वीडियो के साथ। ताबे तक स्टैंड विथ मिथिला जरूर देखू और स्टैंड विथ मिथिला के शेयर जरूर करू। हमर सबके प्रयास अछि जे तमाम सारा कंटेंट अहाँ सब गोटा के शेयर करी। उम्मीद अछि ई वीडियो अहाँके नीक लागल हैत। जँ नीक लागल हुए तऽ लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।